तू नहीं निकलबे घर से हैं तोरा कते बेर कहलियो गे निकल ना घर से निकल ना निकल ना बाबू छोड़ दे निकल घर से निकल घर से निकल गे, बेटा तऽ हमर चलिए गेल तऽ तू कथी लए साँप जकाँ कुंडली मारि कऽ हमरा घरमे बैसल छै आँय गै तोरा देखै छियौ ने तऽ ज्वारि मारैए हमरा ज्वारि मारैए हमरा हमरा बेटाके हत्यारिन तू ही छै तू ही छै नहीं बाबूजी तू नहि छै आँय? हम की केलिए तू नहि किछु केलही कोई औरत तू नहि अपना किछु पति के केलही। हम जे जनतियौ ने जे एहन नागिन छै जे डसि लेबै हमरा बेटाके आबिते गै अखन तऽ छओ महीना नहि भेल छलौ हँ आँय? छओ महीना नहि भेल छलौ गै, गै, निकल जो ले बाबू ले बाबू निकल हमरा आइए सब दिन कुकला निकल ले बाबूजी ए धोछिया जल एते मार खाइ छै एते मार खाइ छै कतौ चलि जैते कटि जैते मरि जैते जो ना बाप दादी के दुहारी पर बैसल रहिए दोसर को देता आ नहीं करतौ तऽ जिंदगी भर बैसा के रखतौ की करै छै तऽ बैस के की कर आब ककरा खेबही आब तऽ बेटा के हमरा खा गेलै आब हमरा बुढ़बा साइ के खेबे हे। आ? अपने जकाँ हमरो विधवा बाप बनेबै रे बाप हे ई हमरो खा लेते हैं हमरा खा लेते तऽ तोहू रान भऽ जेबे गई हैं अपने बाप एक तहन बेटा से बिन बेटा के भऽ गेली ऊपर से अब बुढ़ारी में हमरा बुझाइया मौसम आती बनाइए के बनाइए के बनाइए के ही छोड़त हमरा ये घर से निकले में तोरा की जाइ छौ आ कक्कर मुंह देख के जीबे नाइटा के धियो पुता तऽ नहि छौ जे सोचबे कि हमरा सह के जन्मल एकटा धिया पुता या ओकरो पर जीवन काट ली हम हिनकरे हाँ? सबके चरण में रह के अपन जिंदगी आ मरि जाबो तऽ की करबही मर्द मर्द सबके हुलेबी घर में हाँ जे हो इज्जत प्रतिष्ठा छै ने हाँ तकरो बट्टा लगेतै ई बट्टा लगेतै किछु नहि भेटऽ वाला छौ जो नहीं घर से निकल नहीं निकाल ले झोला झंटी ले निकल निकल आ बुढ़बा तो जे डिरिया डिरिया के मारै छही आ गाँव जबार के सुनबै छै तोरा रे बूढ़ भऽ गेलै नाक लागले छौ बोहक पोता तोरा हम तऽ चाहै छी जे कहुना कऽ के निकलि जाय घरसँ आँय जे का चुपे चुपे होय वाला रहत से ई ढिंढोरा पीटैत रहिए आँय, तऽ केना चुपे हेतौ आँय केना चुपे हेतौ एक तऽ हमर बेटा चलि गेल ऊपर से तू ही नहीं कराबऽ पर लागल छै एना एकरा सजाय दही तखी चुपे चुपे निकलि जाय धोचिया जब जब बेटे हगे नहि तऽ छै तऽ एकरा भीतरियो लऽ के की मारि करबै? मारने छियै ने आँय आब एकरा मारियो के असर नहि होइ छै तऽ हम की करबै कह तू ही कह की करबै हम चलि जेतै एते भेलै ने इलाज ओकरा चलि जेतै हल्ला नहि करू अहाँ जल्दी कर चुपचाप झोरा लिहे निकलि जइहे बुझले आ सुन हे हाँ हम कनि चौक दिस आबै छियौ हँ एकरा जाबे अबियौ ई हमरा नजर पर नहि रहू आ नहि तऽ हम एकरा जे है ठोठ जाति के मारि देबै कंठ जाति देबै एहि एहि लाठीसँ हम मारि देबै एकरा हम कहि देलियौ हँ तोरा अंगूरी भाभी की ई कहना ना छम के चलल जाइ छै अहाँ अहाँ डांस केला करै छी हम छम के चलै छियै हमर जे लेलियै 5000 टका हाँ एना के जे जरूरी है दिए तऽ बौआ हाँ से की कहिया देबै तऽ की कहने रही जे दिन लेल जे दिन जे रोज रोज हमरा टोका परसू दिन हमरा घरे गेल रही तऽ हम कहली ना आ रोज एक परसू- महीना में पैसा देब नहीं, तऽ अहाँ नहीं, रोज जे नहीं, टोकबै तऽ दऽ देब लगा आ, छम के चाची तऽ छोड़ देह ना। जोड़ै अहाँके देह जोड़त नहि। से कहू ना अहाँके देह लेल जोड़त। परसू देब, हाँ, किया जोड़त परसू तऽ भऽ दऽ गेल? आरो। ई परसू कान में भऽ गेल। ई नाक में हाँ, तऽ ई कान में नाक में लिपस्टिक पेन्है छै अपना घर ए, ला किनला पैसा हँ, लाउ, कि पैसा। अहाँ किया देह जोड़ै अहाँके देह जोड़त तभी ने नहि। घर से लोन लोन उठा कऽ से कहू ना पहिले कर्जा रखने छी, हम हाँ, कर्जा मांगै छी। कर्जा रखने छी तऽ अभी नहि देब बुझलियै ई सब करना जहिया होइया। तहिया देब ई सब नहि चलत ए, नहि चलत अहाँ कहने नहि चलत ब्याज जोड़ जबरदस्ती देब, नहि चलत, ब्याज हैं? जोड़ देब। ब्याज जोड़ देब एकटा ब्याज नहि देब लऽ कऽ छह काल्हि- महीना पहिले लेने काल्हि छी, सवेरे देबै पैसा नहि हमरा पहुँच छलियै, जाय चाही घर हिनका पर। दऽ दै छियनि अगर नहि तुरन्ते। पहुँचल तऽ बुझि जाउ। कथी बुझि जाउ की ई सब कऽ लेब अहाँ निकलि जायत छमकी। ए, डांसे करा देब अपने हाँ, हमसब बुझि दऽ दियौ जाउ अपना हमरा छोटकी काल्हि पैसा। पकड़ कऽ दाब देब सब डांस निकलि कालू कालू तोरे खोजै छलियौ की भेला कहलियौ कि एक तऽ तोरा घटक आबो घूमि के चलि जाओ बियाह होय नहि हो तोहूँ जरले पर निमक छिट आँय? कहत हमरा गुस्सा आबि जाय आब गुस्सा केना नहि हेतौ पता नहि तोरा चेहरा में की हो नहि हो यार फेसियल उसियल किया नहि कराबै छी तू अपना चेहरा के जे वएह करबैत करबैत आओर खराब भऽ गेलै आओर खराब भऽ गेलै आ बियाह एक तऽ होय नहि हो जे भी घटक आबो घूमि के चलि जाहो आ दोसर लगबो करे तऽ दू बच्चा के माय रहै है जेकर घरवाला मरि गेल रहै तकरा सबसे दूती सबसे बियाह होइ हो लागै हो ओहो कहाँ होय हम पता है, लेकिन हम करबै कुमारे लड़की से। ए कुमार लड़की एहि जन्म की तोरा अगलो जन्म में नहीं भेटतौ, तोरा नसीबे में दू तीन लड़की लिखल हो। एहन लड़की थोड़ी नहीं भेलै हन। लिखल हो, औरत लिखल हो, औरत मौगी से बियाह ए होतौ। तू ब्रह्मा जी भऽ गेली हन? हम सब बुझै छियै, मारतै ब्रह्मा से जी भेजनी होते हमरा एगो मारतै सेहे नहि बुझै छियै, बाकी सब बुझै छियै। तोरा देखिए मौगिए से बियाह तोरा होतौ, छोरी कहला से से नहि नहीं होतौ होते। बियाह। देखिए होबे करते। फेसियल करा ले। झकास लड़की से करबै। हे भगवान, कोन जन्म के तू हमरा सजा दऽ रहल छै? अगर अगर लैए जाके चला तऽ हमरा घरवाला से पहले तू हमरा मृत्यु दिता रे। जे दर दर के ठोकर खाइ छी। आइ पति बिना हमर जिंदगी अधूरा भऽ गेल, कोई मौत नहीं है। जेना तन से प्राण निकलला के बाद शरीर के कोई वैल्यू नहीं, तेना पति के गुजरला के बाद हमर कोई वैल्यू नहीं छै। जे जाकऽ बुढ़वा के कहै छी, काका ई कतऽ मधुआयल जाइ छथिन? गोर लागै छियनि। हाँ, खुश रह। एगो बात कहै छियनि, बुझलखिन? की? ई कहै छियनि जे देखथुन बेटा जे गुजरि गेलनि से तऽ ई सब जनै छै, पूरा समाज जनै छै। आँय से कहत, आ ओ कनिया जे छै घरमे, आ कनियाके जे मारै पीटै छथिन से नीक लागै छनि से पहिले कहत। ओकरे जे बेटा बना कऽ राखथिन तऽ जिन्दगीके सहारा बनतनि से कहत पहिले। आँय बेचारीके कतेक तकलीफ भऽ गेलै, केहन अबला ओ भऽ गेलै से पता छनि? गाय गदह भऽ गेलै कि नहि भऽ गेलै से पहिले कहत। अच्छा एकटा आँय? सुन सुन। हँ, की कहत ने? हमरे जकाँ तोरो बेटा मरि गेल छ। हमरा फेर एहन आँय? बात नहि कहत। हमर देखलखिन हमर आँय? बेटा मरि गेल छै से आँय? देखलखिन हमर मरि बेटा नहि मरि गेल गेल छ? छै? नहि, नहि मरल छै। आँय? फेर तऽ लऽ जबरदस्ती ने जा, ओकरे बेटा बना कऽ रखिह। हम किया लऽ जेबै आँय? ओकरा? हमरा अपने दूगो बेटा है, एगो बेटी है, तऽ किया दूटा हम बेटा बना कऽ छनि, रखबै? एकटा आँय? बेटी छनि। अपना बेटी तऽ ओहो आँय? बेटा के मारै छथिन। आँय? हल्के नहि, जे। पति तऽ बेसर ऐ। बौआ कहाँ के नहि तऽ लाज शरम हेबे नहि करे। जाहि दिन हमर बेटा मरल छलै हँ, हाँ। ताहि दिन सबके घरे घरे जाके तोही ने कहै छलह, भने भेलै बुढ़वा बड़ नचै छलै, हमर ओहन मोन नहि है। बेटा के मोन धूमधाम से है बियाह अहाँके। केलकै, अते भेटलै, बुढ़वा के घमंड भऽ गेलै। घमंड भऽ ए, गेलै, करै है तऽ खाली। आब कथी लए तोरा छाती फटै छौ? हमरा नहि छाती आँय? फटैया, पूरा गांव समाज अहाँ नाम पर थूक फेकै। हाँ, हाँ। बुझलियै? कहलकै सब हमरा थूक नाम फेकै, पर। घंटी हाँ। बुढ़वा के दूगो आ घंटी तोरा तऽ बजा चरण धो धो कऽ पियै छ। जेहन कर्म चुगल करबै, खोर जेहन नहि समाजमे तऽ- चुगलखोर ए, अहाँ छी। हमर ओ कनिया ए एक दिन सुन, खा पड़लक काल मारत। के खा पड़लक बुझलियै? मार। हमर खा पड़लक पुतोहु छै, मारत एक दिन। हम मारिए पिटिए किछु करिए। ए तोरा समाज तारी में में काटेल किया जरै छौ? हमरा तेल नहि भकभकाइ जरै किया है, छौ? लेकिन अन्याय हैं? करबै तऽ अन्याय ककरो देखल किया? नहि जेतै, अन्याय बुझलियै? काल के धर्मात्मा के, धर्मात्मा ए नहि, धर्मात्मा के बहु छथि। हैं? बसिया नरका। धर्मात्मा के बहु छथि। पुकारे भागला कि नहि भागला? मारै पूरा छथिन, किया दबा? पूरा।